एता लापता भऽ जाइया। हे भगवान, ई बुढ़िया खाली हमरा मिल जाए, तकर बाद ओकरा हम देखा दै छियै। आँय, धुमधुमा नहि देलहुँ तऽ फेर हमरो नाम चुना लाल नहि। गे बुढ़िया छै गे, गे बुढ़िया। वाह, देखहा, ई देखा के आता आबि के बैठ के आराम से सिगरेट धुक रहल ये। गाय गाय बुढ़िया गाय गाय, तू आता आबि के सिगरेट खाइ के था बुढ़वा हमरा देख लेलकै। ठार रख मारत तक मारि से गेलै। ये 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 रुकला गाय, रुकला। देख जा, देख जा, तोर कोई जाते हमरा। गाय बुढ़िया नहीं, हमरा मारब। मारब रुको। आइ तो पाती पाती दे दो तोरा। आइ सिगरेट पिया दे छी। रुकना। नहीं, हम नहीं रुको। नहीं। नहीं, नहीं। एक बार बीड़ी पिए छले तऽ तोरा मारली है, तऽ बीड़ी के याद हम छोड़ देलू। ई नहीं पीबे तऽ नहीं जीबे। नहीं, नहीं। बीमारी जे धरतौ तऽ के इलाज करतौ? ए, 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 ए। और सिगरेट ले, मार दियो, मार दियो गए। तोरा के कहने छलो सिगरेट पिए ला? के कहने छलो गे? जवानीए से आदत छलै। जवानी में जे छक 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 छक। अखन तो कहलबी गे, अखन तो कहलबी गे, जे चलले जुआनी में से चलले, अब नहीं पियल कर सिगरेट आ बीड़ी। बुढ़िया पीबे तू सिगरेट करे जा जहरी जेतौ। जे बुढ़िया पीबे तू सिगरेट करे जा जहरी जेतौ, अछैते औरदा में फेफड़ा तोहर सैरी जेतौ। अछैते औरदा में फेफड़ा तोहर सैरी जेतौ। जे बुढ़िया पीबे तू सिगरेट करे जा जहरी जेतौ। जे बुढ़िया पीबे तू सिगरेट करे जा जहरी जेतौ। और पीबी सिगरेट? नहीं, नहीं पीबे अब। हाँ, नहीं पियल कर, करे जा जे हो जरि जेतौ, बुझला कि नहीं? फेफड़ा फोपी भऽ जेतौ सिगरेट पीला से। अब नहीं पीबी। हाँ, नहीं पी। आगे देखबे करै छै, जब तक जुआनी छल तब तक तोरा देखभाल के लियो कमा खटा के दै छलियो। आँय, ओनाहितो जे एगो छौड़ा तोरा भेलौ, ओहि छौड़ा में कते तोरा लगलो रुपैआ? 1 लाख रुपैआ तू घीच लेले। आँय, ऑपरेशन कऽ के तोरा भेलौ बच्चा, भेलौ ना? ऑपरेशन कऽ के भेलै तऽ हम की करियै? तू की करबे? नॉर्मल दैती तऽ 1 लाख रुपैआ तऽ हमर नहि ने खर्चा होइते। आँय, जे नॉर्मल नहि देली तेँ ने ऑपरेशन कऽ के भेलौ। आँय, आ तू बुझैत नहि रहै छै। आब बूढ़ सूढ़ भेलै, हमहूँ कमाबैवला नहि भेलहुँ। आब जे मोन खराब हेतौ, कोनो चीजके बेमारी धऽ लेतौ तऽ के इलाज कऽ देतौ? बेटा पुतहु कऽ देतौ? आब नहि, केकर नहि के कऽ होइ है देतै। गे? आँय, चल बुढ़िया, चल हमरा साथे, घेरा तोड़ि के आनि दही, बेटा पुतहु के देबही आनि के कुछ कुछ, तकर बादे ने कऽ धऽ के तोरा खिएतौ। हँ। आँय, आ ओ नहि तो पुतहु आशा बटिया जो होइत हेतै, कतऽ चलि गेल हमर साउस ससुर। चल जल्दी सन घेरा तोड़ि के आ चलि आब। सब दिना हमरा साग सब्जी खाइते खाइते मन कहै छै कि अच्छा आ कुछो बनाइयो नहीं सकै छी नीक निकुत। बुढ़वा बुढ़िया के डर से कुछो जे नीक निकुत खेबै तऽ मियाँ गई मियाँ 10 गो बात सुनेतै। खाइए पकाइए गेल हमर घर के। आइ बुढ़वा बुढ़िया घर पर नहीं कतौ गेल है, बहुत देर से नहीं छलैया, तऽ देर सोचलियै पनीर लऽ जाइ छियै आ मटर पनीर के सब्जी आ भात बना लेबै आ दुनू प्राणी खा ए लेबै। चौरा पट्टी वाली दीदी, बड़ा खुश छी, कहाँ गेल छलियै? ए, कहीं नहीं बहिन, कनी दुकान गेल छलियै ई पनीर लाबै ले। पनीर लाबै ला? हाँ, आइ मटर पनीर खाय के मन भेलै हँ, तऽ ले छी पनीर लऽ से कऽ। तऽ मटर पनीर के सब्जी बड़ा नीक लगत खाय में। दुनिया के हमरा बड पसंद। हाँ। हमरा मटर पनीर के सब्जी होय, अंडा होय, ई सब हमरा बड़ नीक लागैत रहे। की कहै छी? ये बड़ा नीक कैली। मटर पनीर के जे सब्जी बनबै आ सास ससुर के जे देबै खाला तऽ कते खुश होइत। धुर जा, मुँह ने झरका दुखे कर अहाँ नाम लऽ लेली। आइ मटर पनीर के खाना बना के देबै बुढ़बा बुढ़िया के, लऽ ले हम दे देबै छोलनी धिपा के, रस तऽ आइये। जी में सठी नहि देबै। चौरा पट्टी वाली कैसन बात बोले छियै? कथी? सास ससुर माता पिता के समान होइ छै। अच्छा, ये अपना माय बाप से बढ़ के होइ छै सास ओहो, ससुर। न, तऽ नून तेल नहि लगाव हमरा। अपन माय बाप के माय बाप नहि कहली, अपन माय बाप के छोड़ के आबि गेली, आ सा के माय बाप के कहना माता पिता के समान होइ ये छै। चौरा पट्टी वाली सब आदमी अपना माय बाप के छोड़ के ससुरा में आबै छै आ ससुरे के सास ससुर माय बाप बनै छै, किया तऽ ओकरा बेटा से अहाँके बियाह भेल, ओकरे बेटा के लेकिन अहाँ सुख आराम करै छै। ये चुप रह, आँ? हमरा नहि तऽ प्रवचन दू, बेकारे अहाँके टोकि दै छी। हमरा नहि सास ससुर के माय बाप मानै के है। लोल झरकाबू बुढ़बा बुढ़िया के सोहाय नहि है, फुटली आँखि नहि हमरा, हमर बस चलो नहि तऽ जाके कतौ सन्यास लिया देबै ओकरा सबके। हँ, जाइ छी। बात कहै है के नहि माता पिता। गई दाय गे दाय, केहन चौरा पट्टी वाली है, सास ससुर के देख के कते जरे मरे छै गई। सास ससुर के जते खिएबी पिएबी ओते पुण्य के काम होतो, ओकर आत्मा जुड़त त तोरा दुआ देतो। कैसन हो गेलै ई चौरा पट्टी वाली दीदी। हम जाइ छी अपने आटा पिसाबै ला, हमर घर ला भोरे भोरे जाइ छी काम करे तऽ नाश्ता पानी बना के देबे के पड़ै छै। कहाँ जाबै चौरा पट्टी वाली के बात में हम झमेला में पड़े लागी। गे बुढ़िया गे, लोल लिपस्टिक लगेला से आ काजर लगेला से दिन गुजर नहीं कटतौ। जब तक अपने से नहीं हाथ पैर लारबे तब तक एगो रोटियो नहीं के नसीब हेतौ। ताहि दुआरे कहै छियौ, आइ काल्हि के बेटी पुतहु सब बड़ा छट्टुक निकाले भऽ गेलै हन। हमरा तऽ दैया कनिया जे बनबै छै से। गे तोरा दै हौ कऽ के किया से पता छौ? जे कऽ धऽ के तू कुछ लुरु खुरु कऽ दै छी तें तोरा दै हौ कऽ धऽ के खाइ लए। आँय, आ नहि लुरु खुरु कऽ दही तऽ देतौ किन्नो नहि देतौ। अहाँ मुँह लगा लै छी कनि तें ने नहि दैया कोनो चीज। गे कथी लए हम मुँह लगायब? हम तऽ नीके बेजाय कहैत रहै छियै ने पुतहुके, आँय, जे ई नहि ई काम कऽ ले कनिया, ई नहि ई काम कऽ ले। आ तू तऽ तेने छै, जाइ छै पुतहु नंग घुसिया के प्याज छिले लगै छै, लहसुन छिले लगै छै, एको बेर तू हमरा ऊपर ध्यान नहि दै छै। तोरा कहैत रहै छियौ गे, तू हमरा ऊपर ध्यान देल कर। आँय, जखन ते हम कल पर जाइ छी पैर हाथ धोइ लए तऽ तू कनि कले चला दे हमरा। आँय, दतमनि करै छी तऽ जिबियाके कनि फाड़ि दे ताकि जिबिया कर। आ तू नहि करबे हमरा तऽ के कऽ दे? कथी ने हम करै छी? अहाँके हर काम करै छी आ तब हमरे शिकायत करै छी। आ कहियो नहि केलहुँ एक दिन 10 दिनमे एक दिन आ तब इएह गोसैत रहै छी। चुप भाइ चुप भाइ, एगो बात नहि तोरा सिखबै छौ तऽ तू हमरे लऽ कऽ उड़ि जाइ छै। आँय, कहलियै चल ई घीरा है ने। हाँ। घीरा के कहिए कनिया के भूजि के बढ़िया जकाँ सुखले आ रोटी जरे हमरा देत खाइ लए। ठीक छै, हम कहबै कनिया। घीरा बड पसंद। चल। हसैया खेते मटर पनीर ओकर फुफना जते शरीर। हसैया खेते मटर पनीर ओकर फुफना जते शरीर। हसैया खेते मटर पनीर, हसैया खेते मटर पनीर, खैया खेते मटर पनीर, आई हम तोड़बै ओकर रीर। हसैया खेते मटर पनीर ओकर फुफना जते शरीर। सैया खेते मटर पनीर ओकर फुफना जते शरीर। केदाइ केदाइ कहलियै बुढ़बा बुढ़िया नहि है तऽ नीक जिका हम तब तक मटर पनीर बना लै छी आ घरवाला अयतै दुनू प्राणी बैठ कऽ आराम से आ खा लेबै। चाइयो कहलियै बना ले, किएकि कतौसँ जे अबै है तऽ सबसँ पहिले चाहिए मङ्गै छथि। चाहे मङ्गै छै तऽ चाय पिया देबै आ मटर पनीर के सब्जी खेबै दुनू प्राणी। आ हमरा तोड़ि के बेसन में तब बड़ा नीक लगैत रहे है मटर पनीर के सब्जी, ओना भुजि के नहि ओते बढ़िया लगैत रहैया। दुनू प्राणी घूमे घूमे खा लेबै। बुढ़वा बुढ़िया कथी ला दै ला जेबै से छटबै पानि में सब। कनिया, कनिया छ? हाँ हाँ, की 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 बात कथी छै? करै छ? आँय, पहिले कनि दालि उला लै छी। दालि उलबै छ? हाँ। गेतै आगे बुढ़वा चलि एलै, आब की होतै? आ ई कथी छानि रहल छ कनिया? ओ उ उ उ उ छलै, उ छलै परोड़ के, उजला परोड़ के। उजरा परोड़? हाँ। कनिया हमरा ठोकै छियै? बुढ़िया ई तऽ चुपे रहत। ई छै पनीर तऽ आब कहै छै परोड़ छै। हिनका किया नहि गेलखिन पनीर छै? आँय, ई किया नहि गेलखिन पनीर ई छै? पनीर देखलियै से कनिया। बुझियौ बुझियौ, यानी कि पनीर बना रहल छ कनिया आ तकर बाद कहै छ हमरा ठकै छ, कहै छ परोड़ दे हम तरै छी। आँय, एक बात कहू तो, कुछो नीक निकुत चाहै छी बना कऽ हम खाइ दुनू प्राणी तऽ हिनका बीच में टोकरा देना जरूरी रहै छै? आँय, जरूरी रहै छै टोकरा देनाइ? कनि कहथुन ने, बथानी पर चैन से नहि रहै छथिन छथिन? आँय? देखियौ कनिया, बथानिए पर छलहुँ, देखै छियै बथानी वाला चार पर घीरा छल लटकल। अच्छा। या घीरा तोड़ि के या ओ घीरा तोड़ि के लौलखिन हँ कैला? हम चटनी बना कऽ देबनि कि हम भुजि कऽ देबनि भुजिया नीक जकाँ? हाँ, भुजिया भुजि के बढ़िया जकाँ सुख। एगो बात कह दै छी, कान खोलि कऽ सुनि लू, हमरा भरोसा नहि रहू कि कनिया हमर बना कऽ देत। हाँ, अपने दुनू प्राणी बथाने पर कुछो टमका टमका के खा लो तू आ हमरा भरोसा नहि रहू। ई की अभी बाजै हम छी? नौकर छियै घर के, नौकर, हरदम चूल्हा लग में बैठल रहबै। कहलू कनिया, अरे एखन नहि हैत बनायल पार लागत तऽ साँझमे घीरा के बना लेब। अखन पनीर बनबै छी, इएह हमरा दूगो दऽ देब, दुनू प्राणी खा लेब। पनीर हिनका दऽ दियऽ? हाँ। अच्छा, सबसँ पहिले तऽ दुनू उठ जे बुढ़िया, उठ उठ। पहिले टुकुर टुकुर तकै छी पनीर पर में नजर दुनू प्राणी लगबै छियै ताकि हम दुनू प्राणी खायब तऽ हमरा पचत नहि। आँय, नजर लगबै छी दुनू। निकल ओहिसँ। धक्का मार के हमरा हम धक्का मारै छियै ये हमर घर नहि हमर दुआर नहि जे बथानी हमरा पर दुनू रहत प्राणी ग निकालै छी। बथानी पर जाके रहत ग घर में न अच्छा तऽ घर छोड़ि के हम दुनू प्राणी बथानी पर जाके रहू आय तऽ की ई नीक बुझाइया अहाँके ओतऽ रहथिन ग नहि तऽ एगो झूला लगा दियौ ने दुनू प्राणी झूलत रहथिन ग मखमल के बेड मारा बारहन धऽ कऽ कि झटबे हम करब कहाँ ना पनीर छियै तऽ पनीर खो लोने झड़का देब झटबे हम करब देखली तू देखली तू अपने पुतहुआ पनीर छानि छानि के खायो आ मांगलिए कहलिए दूगो दऽ दे हमरो दुनू गोटा खा लेब आ से देखली केना टोटी पकड़ के धक्का मारि के बाहर कऽ देलकौ अपना सबके बाहर कऽ देलकै तऽ बेटा अबै छी तऽ कहबै सही बात कहली सब बात बेटा के बतेबै हम सब बात बतेबै चल चलू तऽ चल दुनू पढ़ानी रहो बाहर दल बुढ़वा बुढ़िया बुढ़ौरा बुढ़ौरी कहीं के नहीं तन आबि कऽ टक लगा कऽ तकै छला कहै छल केना कनि दाना कनिया पनीर जे तोड़ै छ ताहिमे सँ लोल तऽ हम झरका देबा बनैली गऽ लौली गऽ शौखे साखी अपना दुनू प्राणी ला ओकरा दुनू के कहना दऽ दै छियै बड मुँह चिक्कन आ बड मुँह खाय के तऽ लाइब कऽ दिता तू लेकिन बनल बड नीक है हमर घर लऽ जाइ खेतै तऽ बड खुश भऽ जेथिन अपने चल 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 लगा दैया का दैया मटर पनीर मटर पनीर कते नीक लगतै खाय में ये खाय में कते नीक लगतै आ आ हाँ हम्म आइ मन भरि कऽ दिल खोलि कऽ खाना खेबै पेट भरि कऽ नहि तऽ आन दिन खाइते खाइते के दैया उएह घिउराके तरकारी कदुआके तरकारी खाइते खाइते मोन उबि गेल छल आइ तऽ खा कऽ ढेकार मारबै। हाँ भाई शंभू, हाँ हाँ घर पहुँचने ही वाला हूँ। ठीक है दोस्त, हाँ हाँ कल मिलते हैं। हाँ हाँ ठीक है ठीक है ठीक है, हाँ पहुँच के हम फोन करते हैं। बाबू माय बाबू मैं एतऽ पर बैठल छहक, एतऽ पर किया बैठल छी माय? की करू बौआ, एतऽ नहि बैसू तऽ आब कतऽ जाउ हम बैसै लए? से किया? आब तऽ हमर बैठनाइ उठनाइ सुतनाइ सब एतऽ आब रहि गेल, तऽ एतऽ नहि बैसू तऽ कतऽ बैसू? एते बड़का घर दुआर छोड़ के आ तू एतऽ बैठल छ, उचित लागै है? बौआ कोन घर दुआर के बात करै छै तू, कोन घर दुआर? अरे जइहे तोरा शादी विवाह कऽ देलियौ, जइहा परिवार चलि एलौ, तहिये हम तोरा दुनू पर छोड़ि देलहुँ घर दुआर। आब घर दुआर तऽ तोहर सबके भऽ गेल, आब तऽ हमर घर आ दुआर सब इएह यऽ। बाबू केहन बात कहै छ, चलो चलो दुनू खाना चलो, खाना उना खइयो चलो। की खाना खइयो? चुप रहना चुप रहना, कथी लए बतबै छी पुतहु के कोनो ना खिस्सा? बेटा के नहीं बताई, पिता छौड़ाए अगर ई सब बात बुझि जेतौ तऽ जाके कनिया के मारते पीटते आय। आ कथी लए ई अपना दुनू कारण ई अपना परिवार के मारते पीटते आ भगते आय। तो ओहि दुआरे नहि बतेबै। कोनो बात रहे मने में राख। अरे दुख सुख काटि के इएह घर में रह के की कतऽ जेबै? आय। चल चल एतऽ पर बैठ के आ झोकै हगन। जा न तू तऽ काज पर से एला, जा न खैहा पीहा, हम अतै छी बैसल। बुझही यानी कि हम अपना पेट में भरि लेब आ तू दुनू भूखल रह, हमर माय बाप भूखल रहतै हम अपना पेट में हुर लेबै? नहीं नहीं, सबसे पहले तू दुनू खेबक तब हम खेबै। चलो बौआ खेने छी कथी ओ हमरा तऽ झूठ नहीं बोला, तोहर बेटा छियै, सब झूठ हम पकड़ लै छियै। कहाँ गेलै यै तोरा बेटवानी? हाँ आ बाबू के खाना नहीं देलियै? साले बाबू वहाँ बैठल छलै। वहाँ पर बैठल छलै? हाँ रास्ता पर। बुझो कखन से कहै छी कि आब, आब, बाबूजी आब। माय आबै थिन तब अथिन से खाना जा, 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 खिलाबै। ए। आँय? कुर्सी रहते हुए बुढ़वा जमीन पर बैठता। बैठा पर बैठ माँ। कहाँ से खेने माय बाबू से गतिया गतिया बुझ तऽ पड़े ह कि बुढ़वा बुढ़िया सारा बात हमर खुला कहि तऽ देलकै। हँ आबि गेली हम आ कहली हन खाना पीना खाइए लीती ना अइलियै तऽ। हम खेबै बाद में, पहले माय बाबू के खाना दियौ। अहाँके कनिको चाक नहि रहैया? अरे हमरा सारा चाक रहै छै, सारा चाक रहै छै हमरा। कथी चाक रहैया? खाली घरे में घुसल रहै छी। हाँ, सुतल रहै छी घर में, नहि नहि दै छी खाय पिए ला हम जना। एगो घर के काम अहाँके बड़का पहाड़ बुझ बुझाइया नहि। न ओनाहिते भऽ जाय बिना कोयले। बौआ, हल्ला गुल्ला नहि कर। हम हल्ला कहाँ करै छियै? कहबै नहि कहना तऽ हमर फर्ज न बनै छै। हो, अखन तऽ ने शिकंजा कस के रखबै तहने जाके बादमे ठीक रहतै। ढील हम नहि छोड़े वाला छियै जे आरो गोरा छोड़ने है, घरवाली के चानी में बैठा के रखने है आ वएह चानी पर चढ़ के नाचैत रह लगे है। न ससुर के कदर करे, न सास के कदर करे, न घर वाला कदर करे, केकरो कदर नहीं करे है। मैं कहना कदर करे, बड़का कदर करते महाराजा महारानी गेलखिन से कदर करिए कहूँ। जल्दी करियौ, दियौ खाना। हाँ, दै छियै। एते टाइम लागे खाना निकाले में? अरे, अहाँ जाउ ने भीतर, हम बैठा के खुआ दै छी ने। अहाँ किया परेशान परेशान होइ छी यौ? ठीक है, बाबू के खाना दियौ जल्दी से। हाँ, दै छियै। पुष्पा पुष्या कहीं कहीं तन खाना खेतै ने खाना खेतै आ दालि भात तरकारी आ पनीर दियै। की करू हम, की करू? मन तऽ करे उठा कऽ कपार पर मारि दी लोहिया से, कपार पर मारि दी लोहिया। लौट गो, आबो, बैठो। आगे भुजिया आ खो, आ अति बैस बैस। लाउ कनि, लाउ। पनीर देलियै। देखी देखी, एहि बेटा कहलकै तकर बाद नहि देलको पनीर। अहिया पनीर तखन जे मंगलियै, नहि नहि देलको। अपना सबके कहलियै, नहि देलकै। बेटा कहलकै तब देलकै। हाँ, खो। देलियै खाना? वा, देखियौ। हाँ, वाह। अहाँके की देखत लगैया? तऽ अहाँके पहिले एना करबाके चाही। अरे यौ, अहाँ केहन छी? अहाँके माय बाबू हमर माय बाबू नहि? हम नहि ख्याल रखबै? अहाँ झूठो के परेशान होइत रहै छी। हम कखन से राह तकै छली कि माय बाबू आबैथिन तब अयथिन, खाना खा लेथिन, लेकिन हमर बात नहि बुझै छी। देखू, देखू। अहाँ थकल हरायल आयल छी, जाउ अंदर आराम करू। चौरापट्टी वाली, हम हमर कहैके ई मतलब ये, देखियौ, दुनियामे सब चीज अहाँके भेट जायत, माय बाबू आ सास ससुर कहियो नहि भेटत। बुझलियै ने? सरकार, बस धन्य छी अहाँ। अंदर जाउ, हम अहूँ ला खाना निकाल के अबै छी। अच्छा। आराम ला ला, खा, बढ़िया तरीका से खा बाबू। करू। हाँ हाँ, आउ ने, बैठू बैठू। ठीक करू, बैठू बैठू। पनीर के बड्ड मुँह चिक्कन नहि। कनिया। आँय? मुँहमे लायल अन्न अहाँ छीन लेलहुँ। हाँ, किया नहि खाइ दिए बौआ के? दालि भात तरकारी पनीर खाइ दिए। ला, ला, ला। कनिया। बोलियो, हम दो एकदम झोंटा बान्ह लक। कनिया, दिया ने। पनीर खिबै है खाना। बड़ी बेटा के कह के आयल छल नहि कि हमरा कनिया खाना नहि दे। चिंता नहि करू, ओतबे नहि, एहिमे एक प्रकार और कम छै। इएह जाइ छी धकलाबै छियै। कनिया। बज्जर खसब। कनिया मनिया, कनिया मनिया, तोरा तऽ हम देबो ई टटका पनीर दालि भात देबो। तोरा तऽ देबो हम बसिया रोटी। एक काम करै छी, पहिले दऽ अबै छी हुनका खाना। अगर लेट भऽ जेतै तऽ फेर बाहर नहि निकलि जाय। कहाँ गेलहुँ? बुझियौ, सुइतो रहल यै। थाकल छलियै, करू की करू, सुतम तऽ की बैठल। खाना माय बाबू खा- खाइ छै? आँय? हाँ, खाइ छथिन। चल, बढ़िया है। आयो, अहाँके सामने नहि देखलियै गे दऽ के लिए से? नहि, से तऽ हम देखबे केलहुँ यऽ। अरे, अहाँ सन के पुतोह तऽ सबके देबाके चाही, सबके। अहाँ खाउ, माय बाबूजी के देख लै छी। हाँ, कनि के जरूर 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 जरूर। देख लै छियै। ऐसे कभी बेटा के सामने में बेटा के देखबे के खातिर छप्पनो व्यंजन देलको अपना सबके खाइला, जा कि कर उठेलिए तऽ कनि केना मुँह से छीन लेलको नेवाला, केना छीन लेलको। एना तऽ लोक कुत्तो बिलाइ के नहि छीन लै मुँह से, तेना अपना सबके छीन लेलको। केहन कसैली पुतोह भऽ गेलै। पुतो पुतो कसैनी भऽ गेलै हन। किया कसैनी भऽ गेलै? खाय ला नहि देबा तब ने। ला बाबूजी, खाना नहि खैथिन ग? लौथ लौथ। कहै छी सुनै नहि छथिन लच अरे हाथ निकलत न पकड़ आ चुपचाप दुनू खाओ चुपचाप मुँह कहि तक छथिन खेथिन कि नहि आय नहि धसै छन आब पनीरे खेथिन ग पनीरे कनिया ओहो कहिया कहतै के यार सुखल रोटी दै छी खाइ गोटे हाथ हमरा आने कि ई सुखल रोटी नहि घोटेतै मलगोबा खेतै मलगोबा नहि आ केना के रोटी घोटेतै से हम देखबै छियै केना के रोटी बुढ़िया कहि तू मुँह के गे दैया गे दैया आ ये केहन हरा कंकनी छी अहाँ हाँ सास के मुंह में केना रोटी पोछि रहल है हाय अहाँ सब की करै लियै हम तऽ कहै लए आइली कि चलू अपना सब पेटिया चलै छी सब्जी साग लाबे ला एकर घर में तऽ दोसरे डरामा रहल आय एते दिन हम सोचै छली कि चौरा पट्टी वाली बड्ड नीक है ये दिया दिन ये दिया दिन एहन के दिया दिन चौरा पट्टी वाली ये हम तऽ एकरा से परेशान छियै का दुनू पर कथी परेशान छी हम परेशान आय एहन कहूँ भेल ग हमेशा हर हमेशा आयल तऽ ई नहि नीक लगे ओ नहि नीक लगे है के खाइत नहि रहै कुछो ये। मलगोबा खेतै खाली ये मामा पुराल दीदी आइ भोरे भोरे समझेलियै ये हम जे ये सास ससुर के लोक मान दान करे तऽ नीक होइ है मटर पनीर बनाबे जाइ छै तऽ सास ससुर के खियेबै ठीक रहत आ कैसन अहाँ भे गेलियै अहाँ अपन सास ससुर के खियबै छियै मटर पनीर दैया के दैया ई देखी तऽ ई नून आ ई रोटी ये कैसन छी अहाँ के माय बाप केनाहिते अहाँ के भाई भौजाई करे ये चुप रहो हमर बाप के नाम ले बीच में अहाँ अपन सास ससुर के मानै छियै ओते हमरा घर में पंचायती करऽ नहीं आउ जा अपने अपना घर अहाँ के घर वाला कहाँ ये घर वाला कहाँ है क्या चीज का हल्ला हो रहा है? अरे कौची का हल्ला हो रहा है? अरे कौची का हमारे घर पे आके हल्ला कर कथी रही के है? हल्ला होय एन्ने एन्ने पहिले हाँ। देखियो देखियो माय बाप के नून रोटी अहाँ के घर वाली दै अरे यहाँ संस्कार माय बाप सिखैले है आय अरे पुतहु वाला लक्षण सीखू ना कि पुतहु ये केना क्या? सास ससुर के सेवा करै है हाँ अरे अहाँ के सामने देली है ना मटर मतलब पनीर दाल भात तरकारी सब कुछ आय ये अहाँ के कनिया के एक नंबर के अथी है एक नंबर के हमें सिखा रही है। इधर आओ, इधर आओ। ये क्या है? हाँ ये क्या है? बउआ अरे आइ हम कथी आई? सबटा बात खोल के कहै छियै एते दिन तऽ हम चुप रहलहुँ दुनू प्राणी एहि दुआरे चुप रहलहुँ कि हम नहि चाहै छलहुँ कि हमरा घरमे झगड़ा झाँटी हुए हल्ला फसाद हुए। बौआ की बतैयो तोरा की बतैयो अरे आइए के ना सब दिन का लीला छौ तोरा। यार की होते सब बात कह देलकै। अरे तू जे देखली आई बोरा पर बैसल छलू बाहर में तोहर कनिया हमरा दुनू प्राणी के मुड़ी पकड़ के धक्का मार के बाहर दाय के दाय कहल एहन कऽ पुतोह तोहर के कनिया। लक्षण जे सास ससुर के दुख देतै कनिया तोरा तऽ हमरा पिलुआ कहै तोहर तऽ कहै छी हमरा सबटा बात कहलकै कि तोहर कनिया आइ घर में नहीं आवे के कोई जरूरी छै कतौ जाके मरि खपि जाओ तब जाके ओतऽ बैसलहुँ आइ तोरा आँखि के सामने में देखाबा केलकौ कि हम सास ससुर के माने छी मटर पनीर सब सजा के लऽ के थारी में आयल लेकिन तोरा घर में गेला के बाद में यार थारी उठा के अब हमर की होते लगा मन सा आ जाके हमर तोरा फोड़ दे दे दो। फोड़ दे हमर। अरे बउआ हम तोरा सबके ले लेते एते भारी भऽ गेलै दुनू परानी आय। बाबू अरे तू हमरा ले भारी नहीं तू हमरा ले तू दुनू भगवान छ भगवान तोरा हम पूजै छियै। अरे तू दुनू हमरा जन्म देन छ हम केना बिसरि देबै से कह न कह न। मगर नहीं नहीं तोरा साथ में एते केलका एको दिन तू हमरा नहीं बतेला। आय बौआ हम तऽ नहीं नहीं बतेला। कहलिए तू तमसा पिता जा हे भगवान अगर बता देबै तऽ तू की से की कह देबा ताहि की दुआरे कह देबै एकरा तऽ हम जान से मारि देबै हम जान से मारि देबै। हैं? अरे हमरा हमरा बाप के इधर आओ। हमरा माय बाप के हमरा माय बाप के हटिया हटिया हट हट हमरा माय बाप के ई सोचा सोचा हट हट यहाँ से हट यहाँ से हमरा माय बाप के हमरा माय बाप के हमरा माय बाप के हमरा दो मैं दो मैं दो खबरदार आज से पंचायती नहीं करूं। बड़ जड़ खसा भऽ एक नामे बेकार होले उठा उठा पटक देला। हमरा कहलक तू अपना परिवार के नहीं मारा ये बुढ़वा बुढ़िया तो करे हमरा मर की बुढ़वा बुढ़िया के नाम लै छै अपन नाम नहि कहै छै कि हम एना करै छै तऽ बड़ा अहाँके ठीके कैलक भने मारल। चोर खसत एकरा घर में सुख निकले नहीं झगड़ा लड़ाई कर। अरे झगड़ा लगा कोना नहीं करियै, कोना नहीं। हाँ, एते दिन से तोरा सताबै ह, तू दुनू नहीं कहलक, मगर एकरा हम ककरा विवाह कऽ के लेलियै कथी लए कि हमरा माय बाप के सेवा करत, हम कतौ भी रहब तऽ एकरा हर जरूरत हम पूरा करै छी। किया? किया कि हमर माय बाप के ख्याल रखत। आ हमरा पीठ के पीछे तोरा एते सताबै छ आ हमरा देखा जगा के तोरा खाना दै छ कि हमरा विश्वास है कि हमर माय बाप के सेवा करै है। सेवा तोरा के हम टुकड़ा देबो, हम मार देबो हम। गलती भऽ गेलै। हाँ? गलती भऽ गेलै। हम कहै छली कि हमर घरवाली लक्ष्मीनिया है, हमर घरवाली छली केकरो दुनिया में घरे वाली नहीं। यहाँ तऽ ई तऽ बाप रे बाप के कैसे नहीं पढ़ के भऽ गेलै, के कैसे पढ़ के। बच्चा के सुना। की बच्चा? गलती भऽ गेलै बाबूजी, गलती भऽ गेलै। आब एहन गलती नहि करबै। बच्चा रहत ना मारते हिनकर बेटा हमरा बहुत। नहीं, तोरा सजा अब हम देबो, जब छोड़ देबो ना तो दर दर के भटक बहिन, कोई पानी नहीं देतौ। चल घर चल। हम कान पकड़ के कहै छी, आइ के बाद जहाँ कभी सहा करबै हम कहियो दुख नहि देब। हम बाप के कहियो दुख नहि देब, कहियो दुख नहि देब। अरे सोच यार, सोच, जे तोरा घर वाला के जन्मदिन है, जन्मदाता है हमर है। अरे जकरा तू शौक श्रृंगार करे छे, हाँ, तकरा जन्मदिन है से कहना, आ ओकरा भगवान के तू सताबै छहिन। बाबूजी। अरे जते अपना माय बाप के सेवा करे छे न, ओते हमरो माय बाप के सेवा कर। ठीक छै। अरे पुतहु ने बेटी बन के सेवा कर। हाँ, बेटी बन के सेवा करबै। बाबूजी माफ कर दे, बौआ। माफ कर दे। बौआ जे भेलै से भेलै, बात के बिसरि जा। अब कनिया के गलती के एहसास भेलै। हाँ, आब कहियो कि दुख हम नहि कोन देबै। गलती करे छलहुँ, अब हमरा बुझाइया कनिया समझ गेल है, समझ गेल है। भैया जी का समझ गेलियै, भैया जी का समझ। कनिया एहन गलती कखनो नहि। दफा हमारे नजर के सामने से। चल। माय चल। बाबू के कहला दे। चल सबक हम देवे खाना, जाओ चल, दबा हो यहाँ से, दबा हो, चल निकल यहाँ से। हम मटर पनीर खाओ, हमर माय बाप सुक्का रोटी नून रोटी खा, जे रिक्शा चला के मजदूरी कऽ के हमरा पढ़ेलक लिखेलक शादी बियाह केलक, ओ नून रोटी खात ल का। अरे तू हमर भगवान छ, हम कोना हम देखबे तोरा हो भूखा हो बाबू। ला हमे ले गए ये, तू हमरा कोई से जन्म देन छ गे में। जी हाँ बेटा सरबन लाख बनी आइए खेलौ मटर पनीर। जहिया से एलै ई कुलवंती नाय तहिया से पढ़लक हरदम गारि, तहिया से पढ़लक हरदम गारि। जिया अनहिते तू हमरो औरदा लऽ कऽ जिया बेटा जिया। बाबू दुनिया में अहाँ हर चीज अरेज लेबै, मगर तू दुनू हमरा आँखि के सामने जे ओझल हो जेबक तऽ हम कतऽ से लेबै माय बाप। हम तऽ अहाँ दूसरा बियाह कऽ सकै छियै, एगो छोड़ि कऽ दोसर कऽ सकै छियै, मगर ई तू दुनू चलि जेबक दुनिया से तऽ केकरा माय बाप कहबै हौ, केकरा? आइ अरे हम तऽ ओ बेटा नहि छियै जे माय बापके आब वृद्ध आश्रममे भेज देबै, ओ नहि। अरे जेनाहिते तू दुनू हमरा रखलक पढ़लक, माय 9 दिन कोइकमे 9 महीना रखलकै, 16 दिन सोयरीमे सटलकै, 16 हाथके साड़ी सरेलकै सरसों तेलसँ, से हम कोना बिसरि देबै, कोना बिसरि देबै हम नहि। ल ल दर्शक बंधु, अहाँ सब की देखै छियै? अरे अहाँ सब देखलियै अरे केना हमरा माय बापके हमर घरवाली सताबै छलै, एना अहाँ सब नहि सतायब। अरे माय बाप तऽ भगवान छै, भगवान। अरे भगवानके दोसर ही रूप माय बाप छै। भगवानो रूप बदलि के अबै छै माय बापके प्यार पाबै लए। स्वयं नारायण भगवान जे रामके अवतार लऽ के कृष्ण जीके अवतार लऽ के एलखिन माय बापके प्यार पाबै लए, माय बापके हाथके खाय लए, ओहि माय बापके अहाँ सब नहि सतेबै। ताहि दुआरे कहै छी कि जे गलती हमर घरवाली केलक हन ओ दोहराबैके कोशिश अहाँ सब नहि करब। ई वीडियो से अहाँ सब सीख लेब।